कथी भेलै गे राधा? कथी कहै छ भैया, देखो ना मताई सुन कथी संस्कार देने है, अखन तक सुतले है, कन्या बहु सुती है। ये अगे लव धप छै, छोड़ देते, उठते तऽ अपन काम काज कऽ लेते ने। तू तो चुपे रह, तोरा की था बेटी पुतहु के केना रखल जाए घर में कहि कऽ। आब ले हम ही ने जानै छियै। अच्छा ठीक है, चलिए तोरा जे नीक होइ छौ से कर। हाँ तो तू जा ना, हम करै छी कि नहीं है ना सुनै छै। हाँ दीदी। एते देर तक सुतले रहते बेटी पुतहु हैं? दीदी उ भोर में आपको कनी आँख लागि गेलै। आँख लागि तऽ आँख में औरी धक्का सुता, बुझला कि नहीं? आ सवेरे सकाल उठल कर काम धंधा सब पर लेके करतै कि जाके करबा के काम धंधा? जाइ छी करब। कोन काम धंधा है? कोन काम धंधा? जूठा बर्तन पड़ल, जूठा बर्तन मजबा के जाके। कहले दीदी पहले मुँह कान धो ले छी तब जाके बर्तन मज दे। आहा पहले मुंह कान नहीं मजा पड़े, पहले बर्तन मजा के तब मुंह मजत रही है। कहीं छोड़ ना दे। हे जी तू तू जाके बर्तन मजबा से बजी छल दे। चल अपन काम करेगा। गई राधा? कथी कहै छा? आई गई लव धप कनिया छले, आबिते मात्र तू बर्तने थमा देलही हैं? ए लव धप कना त कपार पे बैठा लू पहिले ओकरा। अच्छा अच्छा ले तोरा जा मन तू स्या कर। कहलियो चाय देलू कि ने? चाय बर्तन मज कान त चाय बनेबा, चाय त ठंडा पर सवार भ जाइ छ। आब दह कनिया के बर्तन मज के चाय बनवा के पठा दै छियो। अच्छा एते ले जो। नया में कनिया केना ई सब करै छै, पुरान हेतै त की करतै की जानि गेलियै। सब काम धंधा पड़ले छै, बेटी छलै तऽ सब काम कर दै छलै। काकी काम धंधा पड़ले हम छी ने, हम सब काम करबै ने। बकरी के घास दे लिया, काजल नहीं तऽ कथी भऽ गेल? काजल के मम्मी मम्मी जी का छी तऽ हमरो तऽ मम्मीए जी कहाँ छियै ने। हाँ बौआ से तऽ ठीके बात कहलियै, लेकिन अहाँ कैले करबै, हम कऽ लेबै। अहाँ केला करबै? देखिए अहाँके तबियत खराब है, दवाई खैले कि नहीं काकी? की कहू बौआ, काजल के याद करते करते दवाई खाय लए बिसरि गेली। ओ रहै छलैया ने तऽ हम सुइतो रहै छलियै तऽ हमरा उठा के दवाई खिया दै छलै। ओ नहीं तऽ कथी भऽ गेलै? हम छी ने काकी, शरीर पर ध्यान दियौ, ओकरा चिंता में रहब तऽ शरीर गलि जायत। केना नहि चिंता करू बौआ, चिंता भऽ जाइ है, माय छियै ने। अब शादी विवाह भऽ गेलै, आब अपन घर सम्हारतै ओ कि अहीं के ख्याल करतै? चलू चलू काकी, गरम पानी कऽ दै छी आ दवाई खा लेब। बौआ कहली कि कनि हमरा काजल से बात करा देती। अच्छा होतै, बाद में करा दे, पहिने गोटी खाउ ने। चलू ने काकी, देखै छी तबियत। गे my गे my, देखी तले या धर कनिया है आ केना भोरे पठा देलकै बर्तन मजला। तऽ की भऽ गेलै, अपन काम करी तऽ कथी है? नहीं ये कनिया, से वाला बात नहीं है। अहाँ के घर के लोग से ना एको के ठीक नहीं हब, अहाँ के मतार केहन हब से ओहन छड़ा छोड़ा बियाह कऽ देलक। अहाँ केला एना बजै छियै? बाप मतार बियाह कऽ देलकै, बाप मतार केकरो नीके कऽ दै खोजि कऽ ने। आ बिगड़ल है तऽ कुमारमे कनि मनि सब बिगड़ल रही, बियाह के बाद सब सुधरि जाइ है। कनिया ओहि भरम में नहीं रहा, उ सुधरवला नहीं छो। आ एकटा बात यारो कहै छियो, अभी कुछ नहीं भेलै, ओहि घर में से निकलि जाना। केहन घर के आदमी से तोरा नहीं छो था? केना हम चलि जाउ ओहि घर से, से अहीं कहू तऽ। आब ओ केहनो है तऽ हमर घर वाला है, आ हमर माय तऽ एते गरीब है, कते मुश्किल से हमर बियाह केलकै। तो नहीं निकलबा घर से ना तो चिकन से फंस जेबा। तऽ आब हम कथी करी से कहू तऽ? हमरा मतार के ओते क्षमता नहीं कि फिर से हमरा दोसर बियाह करा सके है। आब हमरा भाग में जे है, है हम वही में खुश छी। अब तोरा मतार बाप के नहीं छौ काज दोसर जोरे बियाह करे के, तो सब दिन झेलैत रहा। हटा, हम हमरा पानी भरे दा। बबलू सुतले छी भतीजा र? उठ न बेटा, कतऽ सुतल छै? जा छौआ तऽ घरमे नहि है, कतऽ गेलै तऽ सवेरे? है बौआ कतऽ गेलै? घरमे नहि सुतल अभी तक। हम के जाने गेली कतऽ गेल से, हमरा कोनो कहि कऽ जाइ छै? तोरा कहि कऽ नहि गेला का? नहि। आ हे एगो बात कह तऽ, तोरा सुन रातिमे कुछो भेलै हो के? नहि किछो भेलै। कुछो नहि भेलै? तू झूठ नहि बाज, तोरा सुन के बीच जरूर कुछो भेल छै, बुझला ने? एते भोरे छोरा कहियो ने कतौ जाइ छलै गा। हम कहै छी दीदी नहि नहि किछो भेलै, तैयो पूछै छी अहाँ। हाँ से है बुझला, छोरा के ने कोनो किस्म के तो हमरा टेंशन नहीं दी है, हम नहीं कोनो बात सुनई है, बुझला कि नहीं? हे कनिया छौड़ा के की टेंशन देते, छौड़े एकरा टेंशन देने हेतै, बुझला कि नहीं? छौड़ा के कोनो हम नहीं जाने छियै हैं? हां, तोरा त कहियो सहेबे नहीं करे छ अपन बेटा। गई, एगो बात तू सुन, ओइ छौड़ा के बात लऽ कऽ कनिया के तू टर्चर नहीं दही, बुझला कि नहीं? आइ हो, एमे टेंशन वाला कोन बात भ गेलै? घर वाली ओकर तो खानी पूछे त कथी पड़ोसिया के पूछे जाइए? आ जा ना खाना बनबे ना, तू कथी सुनै छ ठाड़ भ क? कट्टर गराजन ठाड़ भ क सुनै छ तू। गई, एना नहीं करी, लव धब छै, बुझला कि ने? खाली उहे बात, खाली उहे बात, लव धबे लव धबे, कथी लव धबे? कते दिन लव धबे रही कनिया तो खाली लव धब लव धब करी। जो गई, तू हमरे बहिजा, तोरा तक की कहियो। बंतारा वाली भौजी, ये बंतारा वाली भौजी। हाँ। अहाँ के हल्ला कर छलिए तो घर में कथी कर छलिए अहाँ? या खाना बनबी छलम, घर में कथी करती कहू त? ए खाना बनबी छलिए? कैला एलिए से कहू हमरा। कथी कहलिए भौजी कि हमरा बहुते जरूरी भ गेल, 1000 रुपया पैसा लगाओ ना। आ ये 1000 रुपया, आ ये 4 रुपया जे देब त अहाँ कतऽ से सधेबी से कहू त? ये भौजी ओहि बात के लगे अहाँ कैला टेंशन लै छी? हम अहाँ के 1000 रुपया लेब ने त अहाँ के दऽ देब, अहाँ के पैसा हम नहीं बुरायब। जब पैसा वाले के पैसा देने छी हम नहीं तो वो देती नहीं हमरा ना, तो अहाँ के हम दऽ देब। आ 1000 रुपया नहीं, 500 रुपया देब। होते भौजी, हमरा तो जरूरी छलै 1000 रुपया के, लेकिन आब अहाँ कहै छी 500 नहीं तो कनिका जल्दी करब। आय हाँ दऽ देब। आइए कोठिया, एगो बात कहू? कहू ना। बबुल घर के लोग केहन है से काल्हि खुमा बियाह कऽ के के आ कनिया के छलै भोरे भेज देने बर्तन मजेला। ये भौजी उ कनिया है त आइ काल्हि त काम करबे करते ने, की भ गेलै बर्तन मज गेलै त? से वाला बात नहीं है, ओकर फुआ के ने चाइल हमरा नीक नहीं लगैया, कनिया के देखे नहीं चाहत रही है। ए ओकर फुओ नहीं देखऽ चाहे कनिया हाँ। के। हम कहै छली ती बबलू ओकरा नहीं देखऽ चाहे, लेकिन ओकर फुओ ओकरा दासा करी नहीं कनिया के। हाँ। होते भौजी त कनिका ध्यान देबै कि जल्दी कनिका पाइ दऽ देब 500 हाँ ये, रुपया। दऽ देब जा। तो लू हमरा जाइ खाना छी। चढ़ल जोरो जाके हमर तक। केना तऽ हमरा बारे में उ लड़की के कहलियै आँय गेलै उ घरसँ? कह के तऽ हमरा हिम्मत तऽ छेबे नहीं छल गा, मगर ओकरा साथ हम एहन बिहेव केलिए ने सोहाग रात के दिन, समझ वाला होते तऽ बुझि गेल होते। आ ये तऽ अपने केना बुझि जेतै उ? आँय केना नहीं बुझते? सोहाग रात में ने ओकरा देह में टचो नहीं केलिए आ ओकरा हम तकबो नहीं केलिए, हम नीचा में बिछन्ना करके सुतली हम, आ तब नहीं विश्वास हो अहाँ के। हम केना विश्वास कऽ लू आँय जे उ छोड़ि के चले जेतै कहि के? हमरा नहीं विश्वास लगैया। हमरा कनि टाइम दू की बात बुझू हमरो। हम कते अब अहाँके टाइम दू आँय? अहाँके हम टाइम देबै तऽ समस्या हमरा होइ छै, बुझलियै कि नहि? हमरा टोलके ताना सुनऽ पड़ै छै। अहाँके बुझाइए जते दिन उ घरमे रहत तते टेंशन बढ़त, बुझलियै ने? उ जाइ लए नहि चाहत। अहाँ टेंशन के ले छी? उ कै दिन रहतै हमरा घरमे? ओकरा घर वाली जाके तऽ व्यवहार करबे नहीं करबै, 4 दिन होय 10 दिन होय ओकरा तऽ जाहे पड़तै घरसँ। देखू आब हम ओते टाइम नहि लिए सकब, बुझलियै कि नहि? जते जल्दी निकालबै ओकरा तते जल्दी निकालू। अहाँ टेंशन नहीं लू ना, विश्वास हमरा पर है कि नहीं अहाँके? अहाँ पर तऽ विश्वास है लेकिन ओकरा पर नहीं है, बुझलियै कि नहि? उ जेबे करतै। ले ठीके है, ओते चिंता नहीं करू। हम कथी कहलियै से देखियौ ने, अहाँके नाम तऽ बबलू है ना, आ की कहै छै आ कहू बौआ जे होतै कि नहि तऽ ओकर नाम डबलू राखबै। अच्छा ठीक है ठीक है, पहले ओकरा घर से निकाल दिया तकर बाद कोनो चीज। हम जाइ छी लू। होतै लेकिन हे भेटै लेबे करब, बुझलियै कि नहि? हमरा बुझाइए रस रस काम बनि जेतै, कोनो बात नहि, 10 दिन इंतजारे करऽ पड़तै, इंतजार कऽ लेब। कतऽ चलि गेलै छौड़ा? कतौ नहि देखै छियै, टोलो बोलै छै ककरो घरे। हे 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 रे पटिया, सुने ने सुन ना। हाँ। कहलियै बबलू के देखली? हो काका, आइ काल्हि कहाँ बबलू के हम देखैत रहै छियै, उ तऽ दोसरे दुनिया में रहै ह। अरे आइ काल्हि तोरा नहीं भेटल छौ बबलू? हो काका, काल्हि खुमा रह भेटल बबलू, लेकिन ओकरा बहुते टेंशन में हम देखलियो। देखू उ सारे ओहने टेंशन में रहतै। रो शादी बियाह करा देलियै तऽ आब कथी के टेंशन छै कहत? शादी बियाह करबऽ के रह तो ओकरा लड़कियो पसंद होय के चाही ने। आय हमरा बुझाय ओकरा लड़की पसंद न ह। ऐ रो ओकरा लड़की पसंद नहीं छै तऽ बियाह से पहिले ओकरा बजबक चाही ने। हो काका, उ तऽ काल्हि खुमा हमरा लग बजित रह कि हमरा लड़की पसंद न, हम हमर बाप बियाह करा देलक। साला छै घुइया, तो ओकरा मान ले जे अपने पसंद छलै कोई तेकरो बारे में कहतियै ने हमरा। उ बात तऽ हमरो न कहने बबलू। तब हम की करबै? हम तऽ सोचलियै शादी बियाह कऽ देबै तऽ सुधरि देतै, लेकिन ई साला नहीं सुधरऽ वाला है। हाँ देखियो कहीं बबलू भैया के बड़ा फेन भागि जतो। टेंशन दऽ कऽ राखि देलक हमरा, अब कतऽ हम एकरा खोजियै? चैत के हवा लगैत रहे तऽ देह हाथ बड दुखाइत रहे, कोई जातू वाला नहीं। आ ई हम अपन बाप के कहै छी हो बियाह कऽ दा, तऽ कहलकै अभी तू धिये पुता छै। बुढ़बो के हम कथी कहिए, बुढ़बो हमर सुनबे नहीं करी हमर बात। अब की करू? केना हो बबलू भैया आयो भोरे भोरे ई कतऽ से अभी छह तू? हम बुझै छियै भौजी लाजे हो तो तोरा उठा के भेज देने नहीं। की की हो रे? आय कोना नहीं बैठा न हो, देह हाथ बहुत दुखाए है। तोरा जिका थोड़ी हमरा बियाह कऽ देने है से जाइत उइत देते राति में। बियाह कोनो बढ़िया बात नहीं है। बुझली? एना कैला बजी छ? हमरा बुझाइ ती भौजी तोरा भाव नहीं देलको राति रे में। चुप, माथा नहीं धोखा, बुझली कि नहीं? सार दिन से बियाह नहीं केली ने हम, हाँ। ओहि दिन से कपार दुखाय काल लागि गेल हमरा। हे मर्द, कपार केना दुखैत? एगो बात ई कहत, सोहाग राति होइ है तऽ आदमी सब दिन में कत के घर वाली रह रहे है, लेकिन तोरा देखै छियौ बुआइत धनाइत। रे तू हमर बात नहीं बुझ पाही कोठिया, तू बात बुझ, चुपचाप रह जो घरे। आय हो अइया से हम कथी कर जे घरे आए जाए के चाही तोरा नहीं, भौजी इंतजार करी थो तो तोरा लागी जाहो ना। की इंतजार करते रहो, हमरा तो लाइफ के वाट ले गेल। कथी वाट लागि गेल है? की कहियो? कथी बताइयो नहीं सकै छी हम। हो की भगले बतावा न, सुहाग राति में कथी कथी होई तऽ हम कहीं तैयारी भऽ के रहबै। चल जो हमरा घर वाली ला। तोर घर वाली हाँ, जो ना सुहाग रात मत मना लियो जो। तोर घर वाली जोरे हम सुहाग रात केना मना लेबै? आँय, बियाह तऽ तोरा जोरे कहिने है ने, पिताई तू खिया देबा हो, एहन बात बजै छा तू? चुपचाप ओते शौक लागल हो ने तऽ कहीं बाप के बियाह कर दे लागी। यो हम अपन बाप के तऽ कहै छी बियाह कऽ दे लागी, लेकिन हमर बाप तऽ सुनबे नहि करी हमर बात। कथी कही अभी तू धिया पुता से बियाह कऽ कथी करबै? सुहाग वाला बात तो हमरा ला बजै छै के लागी? नहीं तऽ राति में तोर सुहाग राति रह ने कथी कथी बोलो कहबो तब ने। सार चुप भऽ जो, नहीं तऽ थोपिया दो फेरो हम। हमरा बुझाय तोरा भौजी बुझाय चप्पल लऽ के मरल के सुहाग रात में जराती पिता लगे चाओ ओ भैया गो। साला हमरा बात के फिरकी ले हवा की मजाक करबै छै हमरा बात के तू? आइ हो पूछि देलियै तऽ की भऽ गेलै? आदमी बियाह शादी करी तऽ खुश रहे, आ तोरा देखते रहे चोर सब। सार के दे चप्पल। चप्पल देखबी हवा। सार कपार खा लेलक भाई, जे भोरे भोरे दिन खराब रात खराब।